एको गो काम नहि करै छै। आ ओहि खातिर अहूँके बात कहैए, हमरो बात कहैए। आ ई देखियौ कते मस्ती नहि करि रहल। हाँ तो बाते नहीं बुझले, काम करबे से नहीं होतो। कोन काम गयो हम करे, हमरा बूते कोनो काम न होतो। आ खान होती एकरा बुते कि ने ढोलक बजाबी, ताल है, नटुआ है। देखै छी, देखै छी, जब भी तभी रहै छी। पहला काम करू, काम करके खते। त काम क्या करते है? समय आती त काम करबे कि ना? हाँ, दाल सब झड़ जते बत्ती सा तब ई कामे करते। अभी खाएबै, खिलाबै, घूमबै फिरबै। हाँ, दूध पिया बच्चा है सब एकरे दुन्नू के कर रहा। देखै छी, देखै छी। देखै काज छी, देखी हमरे बात काम कहै। कर ना। तू ही सब छ कोन काम दे करे? रे जो ना रहरी कते बेर के भेलै से हाँ। का ना। हाँ। पहिले गाम में काम कर ना गद्दी में। ये गद्दी में हम हमरा बुझनो दुकान धंधा, हमरा काम करे में न मन लगी। घर में एक रुपया लाबे ना, झुमचुका ढुमचुका ढुमचुका नचैले हब। लाओ ना अपना बाबू से मांग के। हाँ, ये भीख मांगना है, नहीं कमा के खाई सकिया। देखी छी के माय केना बजी है। एकरा से नीक त भीख मांगना, जे भीखो मांग के जे खाई ना अपन पेट तक गुजारा करही कि ने। आ हमरा जे पितला रहबे ना त कहि दै छियो। कथी कहि दै छियै? चल जाबो हम कोनो महाराजी के हाथ गोर पकड़ लेबो, महाराजी जरे घूमबो। महाराज तो ओकरे लगा भीख मांग मांग के खैबे। एहन बात केला बजै छै आँय? हम बजै छी, बजबाबी हमरा मुंह में हाथ धके। हाँ, एकरा मुंह में हाथ धइले छियै। कहूँ भागि जतै, तू कैला एते कहै? हैं? ई अपने से कमाई खटाई के खाए वाला ही जे ई भागि जतै, हैं? हे, एहन बात नहीं कहो। आई जे चोटी ही सबके कल धइल। देखी छी, देखी छी। कुत्ता लेखा। खाली ई पुरबा चढ़ै नहीं है एकरा। ई मानै छै ओते आ उ चढ़ै छै। हम अभी कोन काम करी के कहता? देखै छियै? आ एकरा इहे बुढ़वा बुढ़िया बिगाड़ ले है, चढ़ा के नचाबै है। बीचे में बुढ़बे बुढ़िया के दुनू भर से कहै। कैला कैला बाप मतारी हमरा जोरे बियाह करबल को? त कैला गेल मुंह उठा के? आ तोहर बाप आइल हो घो उठा के बुढ़वा। तू सब एते कैला झगड़ा के कमाते ना, स्थिर से कमाते। एगो वही के करना ना कहिया कमा दिया। एगो टांग टूटल है या बुढ़वा नंगराई दे यो सब दीदी। आ यो क्या बनि गेलै? यो हमरा बेटी से बियाह करनलु आलो ठीक है, एना के पंखा डोले बिते। आ एकर खानदान बड़ देख देख देख। दे फेर खानदान पर चलि। त हमरा खानदान पर जैती त हम कथी चुप रहियै? बाप रे। हमर खानदान के सब गाली तो सुनबै छै एकरा से। हाँ, तू काम करऽ लाग ना तऽ देखी ने कतेक बढ़िया रहतै घर। निकम्मा कहाँ के कोर फुट्टा। रे मारे लोग ठेला गाड़ी चलबै छै, कुछो चलबै छै, कुछो चलबै छै, तो कैला ने तोरा काम हे भेटै छौ? एकरा टुकटुकिया की दिया, टुकटुकिया चलैतै। हे कोनो महाराजी हम बन जबो, कोनो महाराजी जोरे चल जबो। एहन बात नहीं। भिखारी बन जबो हम। के बनाए तो महाराज यहाँ पर के एक रुपया क्यों नहीं करत? ये बाप रे बाप, एहन बात नहीं बाजना, महाराजी वाला बात नहीं बाजना। नहीं बस देख के हमरा ये महाराजी बनबो तो ये हम तो कहै छी उहो जो भीख मांग के लाग ना। लाब लाब, हम घर छोड़ देबो, चल जबो। बाप रे बाई, छन छन दे हमर जाबी कहै छै बाबाजी बन जा। महाराजी बन जतै तऽ एते फूल केकरा पर टूटता? ये हम कहिए पुट्ठा से त बेकार है। देखै छी। मुँह नहीं ठीक। ए, नहीं कहो ना वहन बात। बात नहीं कहो। ए त दुन्नू धोधा के चाटक बूढ़ो बूढ़ सब कमा कमा के हम नहीं सकै छी एकरा सब में। देखै छी, देखै छी, जरा ये कमा के हमरा खिबी छै। आ ई हमरा कमा के खियाबी, आ जहिया से ले कथी हमरा जोड़ के दे? हमर बाबू ने देलको, देख तोरे बाप देलको। त हमरे बाप देहु की? देख देख देखी जो। अच्छा छोड़ ना, कमाते जो। बाप अपने एगो कुट्टी पकड़ दे है। हाँ, एकरे लेखा जाय छै हम कुट्टी पकड़, हमर बाप मदर पकड़ ले, ओकरे अन पर त ई सब होता सा। हम बुझी छियै हमरा। निरंजन सीताराम। या। सीताराम। बाबा हो, बाबा हो, सही टाइम पाइला हो बाबा, गोर लगै छी। हाँ, बच्चा लगा। बच्चा, आनंद रहो, आनंद रहो। हाँ, बाबा के कुछ दे दो। हे, आनंद रहो, आनंद हमरा रहो। घर में झगड़ा। कुछो नहीं, हमरा घर में झगड़ा हो, चलो भागे। कहि दै छियो बाबा के जे कुछो करबो हो त ठीक रहतो। ये बच्चा ठीक बात बोल रहे हैं। बाबा के ठीक कथी बोल रहे जान हैं। पूछता है? चलो, चलो, चलो। काका। भागला कहि दै बच्चा छियो। बहुत मूर्खता वाला बात करते हैं बच्चा। है, एक बाबा, मुट्ठी है। चार दऽ दियौ, भागि जात। भागले कि नहीं? एक मुट्ठी कदी हमर हिस्सा दे एकरा, हम अपना हिस्सा दे बाबा। हम गोर लगै छियो तो अपना जोरे जोरे हमरा चेला बनाला, गोर लगै छियो। है, हाथ होने लगते भाग जाते। हमरा जरा तोर गुंजाइश नहीं था। कैला? हम 12 दुनिया जाय छियै। हम 24 दुनिया जाबो बाबा। तोरो के माछ मांस खाइ छ 12 टा चीज, हमरा जरा नहीं जाओ। खाइत रहलियै, छोड़ि देबै। हे बाबाजी, जा जा जा। कहि दै छियो। बाबाजी बना दे। बाबाजी हम बना लाई। हम कहि दै छियो, कहि दै छियो मत बाबा के जे कुछो कहली ही फसरी लाइ के हम एही में मरि जबो। सुना, तोरो के झगड़ा से हमरा कोनो लेना देना नहीं छै बच्चा, हमरा कुछ दऽ दियो, हम ओ चलि। बाबा तोरा देबो, तो अपन चेला हमरा बनाला मांस हे कहियो कहियो दारू रहली पी हम छोड़ देबै तो अपना जोरे हमर चेला छोड़ बना- देबह? छोड़ देबै छोड़ देबै लेकिन हमरा तो अपना हमर चेला बनाला ई सब हमरा योगी बनबैया कहा तो अभी हमरा कमाई के समय है ना तक तक क्यों नहीं कमाई के अभी हमरा खाए खिलाए के दिन है कमाई लागी हमरा हट्ठा कट्ठा देह हुआ कमा में नहीं ये देखबे तो बाबा के देखबे कोही फूटा ए मर बाहर हमरा फोड़ लेबे हम ए, कहि- जे लाल मोट के लाठी लगा अशब्द बोली बोले छै बाबा एकरा तरफ बोली अहाँ सबके एकरा सबके तरफ से हम माफी मांगे छियो आ एकरा जे तो कुछो काली तो देखियो बाप रे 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 बड़ा फांसी पर ना है, नौटंकी कर, है। महाराज जी तू भगा से हम चल जेबै बाबा हम गोर लगे छियो बाबा हमर तू दू अढ़ाई कट्ठा जमीन तो अपना नाम से लिखवा ला लेकिन तो अपन चेला हम है कते जमीन एकरा नाम पर से ए बाबा जी तू भगला नहीं भगला हमरा बेटा के भेलै बिला जा कथी से कुछो नहीं भेलै ई सब देखो तो अभी हमरा कमाई के दिन है हँ तऽ केहन छै हड्डा कट्ठा छै कमबै के जरूर दिन छै अहाँके बाबा कमा के के खतै आइ तू देखै छो एकदम दही चूड़ा पबै छा ओ तऽ हमर बात छै हम तऽ कमा के की करबै दही चूड़ा खा न सकै छियै हम तऽ एहि हम- नगर ओहि नगर सुना ना तो हमरो नीक मन लगैत है रहै छै। हमरो मन है दही चूड़ा खाए के तोरा जोरे हमरा नूनो चूड़ा देबा हरियरका मिरचाई ते गुजारा कर लेब लेकिन तो अपना जोरे हमरा ल चला ई सब हमरा महाराज जी बना दे पुट्टी पुट्टी खाए त नहीं मन भरी त जा हमर भीख सब मांग मांग कुछ बकऽ पड़तौ तोरा कमंडल झोड़ा हर कुछ हम सब चीज बकबर साँझ के तोरा अंडी के तेल से सेवो करबो ए रे बेईमानमा रे कैला हमरा छोड़ के तू जाबे आय हम जाबै बाबा चला वाह चला रे नहीं जोरे बाबा जी नहीं बन एकदम तोरा जोरे जाबै बाबा बाबा जी मत मार ले भगले कि ना बाबा नजर लगा देल हम कुछो हम कुछो कहलू अहाँके बेटा के बाबा ई सब ओहिना ते भाग घरे कइला भीख मांग आइलो अभी तऽ हम सात टा दुआर पर जाइ छियै मांगै लए त तऽ हमरा बिहारी पर कइला आइले सात गो दुहार पर आठ गो दुहार पर मांगल जा उन्हीं कहि जाइ छियो हे जा जा उन्हीं जा कहि जाइ छियो बाबा के बाबा तू टेंशन देखो बच्चा एहन बिहेव करे छै शराब ज्यादा हम पड़ जाओ पैसा दो। अपना बोल पसंद दला विदेशी की देसी शराब दे तो यार मुर्गा बना दे तो चल आ सीधे मुर्गा बना दे तो पूरे फ्राई के कराई करे के खातो लोग तोरा गोर लगे छियो एकरा फेरी फारी गेलै पर बाबा ना तो ये ला जा सुना ना हमर बात तू चला सात गो गांव में तू मंगवा 7 किलो तोरा होतो आ सात गो गांव में हम मंगवाबै तो 7 किलो होती तो 14 किलो भाव तो 7 किलो बेचो ले 7 किलो तो ये रहता लेकिन तो अपना जोरे हमरा ल चला बेचे वाला काम नहि करै छियै हम बरू बाबा जी बेसी के भऽ जाइ छै ने हाँ। तऽ 10 टा महात्मा के हम भोजन करवा दै छियै ए सुनो कमाई में त सक नहीं छी त भीख मांगबै घर वाई घर त चाठी है बाबा एकरा सबके बात न सुना हमरा ल चला के छी अहाँके रे बच्चा दादा ही ना कमंडल ए बाबा कमंडल लेबै ना हम बकबै आज से कमंडल हम बकबै हम चल जेबै कने कुछ दऽ दियौ हम चल जेबै। चला ना दादा वो कुछ नहीं मिलतो एकटा जाय नून के दथी देबे न हो करबे बाबा, हो। कुछ दे दियो हम देखै छियो हमरा से तू 2-3 दिन के जेठ होबा से है ना तो अपना जोरे हमरा रखा चेला बना के हम ओ घर में जे छलै ने असली बात कहै छी बच्चा तोरा हम हाँ। तोहर जे तरीका है घरे वाली तोरा झगड़ा केने हो तो महाराज जी भे गेल छ ना हमरा घर वाली हम के तऽ कुमार बाबा छियै बियाह ना भेलो हां है मर्द ने झर्रा बाबा है चलो भागे से तब तऽ तू दुधिया बाबा भेला हमर तऽ तू दुधिया भेला हमरा से शुद्ध सा तू तऽ हम तऽ कनिका शुद्धो भऽ गेल छी बियाह कऽ देलक आ कमाए लागी हमरा भर भी चाहिए मौगी देखो तो कथी लए अहाँ सब एकरा दुख दै छियै बेचारा कानै छै ओ काम करे लायक कहै छै बाबा ओ लायक कनै छै नहीं नहीं हम पूछै छी अभी हम कमाई वाला उम्र हमे कहिया होतै कमाए वाला उम्र का कहि दियौ तऽ अहाँ जहिया तोरा चांदी जकाँ केस भऽ जतै हमरा तहिया कमाबै हम तो वह तो भऽ गेल है रे हमर तऽ अभी भऽ गेल अब कमो ना घर चला ना ले ले कान चल चल हमरे संग चला ए, चला ए, बाबा बाबाजी चल चल जा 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 ए कमरे देखी एहि बुढ़वा के जबरदस्ती हमरा महाराजी नहीं बने दैया के माई महाराजी बनेबै नहीं हम बाबा हम कर लगे छियै बाबा छोड़ू ओ बाबा ओ बाबा ओ बाबा बाप नहीं बन बाबाजी नहीं बन हम नहीं बने हमे ककरो कन्या कल्पा के जेबै ना हम तू ई नहीं आवा ना पहिले ई नहीं आवा ना ओकरा ओकरा संगे नहि जेबै तऽ हम ना बाबा हम जाबो ये अपना ए बाबा ए बाबा नहीं जो ए बाबा छोड़ा बाबा छोड़ा ओ छोड़ा बाबा बाबा कथी कहै छै तू हमरा रे बाबाजी नहीं बन रे बउआ हम बाबाजी मारबे चला बाबा चला चल ओकरा आरमनिये कटा देबो चला बाबा नहीं जो ना रे नहीं जो ना नहीं ना बाबा पूरा चला बाबा बाप रे बाप देखियो जे नहीं करे ई एकरे चलते हमर बेटा भाग गेल बेटा भाग गेला बाप रे बाप अब हमर भगवान। दिन केना जाता है अभी कमा के की आता है अब कहाँ जते की हो आते बाप रे बाप बाबाजी भऽ गेलै भगवान, बाबा जी। सब एकरे चलते भऽ गेलै अब ये है हमरा कमा के की अब खो कमाई, अब कमाई ले नहीं अब। ये 2 दिन मांगते फिर रहती यही देहरी पर। हमहू देखै छी ना केना उ टिक जाई कतौ। कतौ भाग गेलै बाबाजी, सार फटा बाबाजी चल गेलै, कहाँ लगलै कहाँ नहीं। झगड़ा के लिए हम कहै छियै बाबाजी भऽ जेतै, कहै छलै बाबाजी भऽ जाय, बाबाजी भऽ जाय। हाँ, बैठू ना। हमर जिंदगी हमरो बर्बाद कराई भऽ आबे, गेलै, बड़ बैठू नीक ना। लागै छलै। हमरो कराई आबे। कम ना पसंद। अब कहाँ चल गए रने बने घूमे तो रे बाप रे बाप, बाबाजी कौन करे कौन नहीं। अब उतरियो लिए वाला कोई नहीं रहते हैं। अब कुत्ता घिसिया है कि नरिया घिसिया कि गधा घिसिया तो ठिकाने नहीं। बाप रे बाप कहाँ चल गए। नमस्कार श्रोताबिन, जो अपने सबके ई हैप्पी मैथिली चैनल के वीडियो जो अपने सबके निक लगे है त लाइक शेयर सब्सक्राइब आ कमेंट जरूर करब आ एहने हंसते रहू। जी धन्यवाद। धन्यवाद।